काम हमर बाप जलम ई सब नहि केने छै। नाम दसन मरल आइ कोन जल्दी छै तऽ हम पार्टनर पार्टनर कए कऽ घरमे लाबि दे। एको रत्ती ताजा नहि छै। आँखिमे उड़ि उड़ि आदि हरदी सब अरे बुढ़िया सब खेल कए हाथ दुखा जाइए काम करि करि। तब पियाज आनि देतौ, रसून आनि देतौ, रगियो नहि छै जे मसाला पीस कऽ खेतै। कते हम की करैत रह जा कनिया पहुलकी जे छलै कतऽ के की कए देलियै, नहि कए देलियै। गलती हमरे और कैसे हो बाप साहब भगा पड़े छै। आय हमरा बजर खस पड़ता है। माता भगवती देखी हाँ एक रती है लवकी के एक नजर जे ना बुढ़वा कानी छै बुढ़िया आई एकदम से मरलाइन बन के सबका। की भेलो बुढ़वा? देखी कथी लऽ कानै छै, की होइ छौ? आँय? अरे पानि लाना यही कमा उड़ कऽ मरसा भी ढुकि गेलो। छै ने केना कऽ कुटै छै? आँय, आँखोमे पड़ि गेलै, केना कऽ कुटै छै? आँय, की करबो जे दुख छौ से कतऽ कऽ देबो? बाप रे, ई कथी करै छै? खल के कुटल नहि अछि मसाला के ताब ओ एना धिया पुता जकाँ एना डोलबै छै। कहलिए डर से तब हिलबै छियै। तब दुनू टा के तहिना बुढ़वा के बुढ़िया के खोराकी जे बढ़ा देलियै ने, पेट उगलिए जाइ छै। खोराकिए कम करऽ पड़तै जे काम हेतै हमर। तऽ पहिने खाइ छलियै आधा सेर सँ, आइ काल्हि खायल नहि जाइए, 3 पौआ मात्रे पकड़े दै छै। आँखि में जे पड़ि गेलै मरचाई के बिया तऽ चश्मा लगायल नहि भेलै। सब दुख के बीमारी के इलाज छै एकरा लग बाबू। इला तखन से एकटा काम करे बुढ़िया के कहलियै काम करे ला हंडी छौ एना मजे ला कल पर जाला से घर में घुस रहल छै। आ चल छोड़ देते कुटे ला। प्याज मूल कऽ देने छै। हाँ, पियाज ओ तऽ कुटी काटल चलते। कथा कुटी काटल ला। एक रति दम मारे न दे जाइ छियै। कोन हरा शंखनी से भेंट भए गेल बाबू। राम खेलना कहै छै हम की करबो, हम की करबो। राम खेलन छियै? हाँ। ए बाप बड़ नीक भेजो रे बाप, हगर बिगर करै छै रे। दी तऽ बाबू तऽ हम की करबो बाबू गो, हम करबो की से हमरा कह। कहियो ना हम सोचने रहियै यार हमर बेटा पुतोह था। अहाँ कथी करै ले लेट में? दुआर पर ये बुढ़वा के सुनलिए बोली काने बुढ़वा हम कहलिए की ओहिना भेलै? करैत रहै छै। से तऽ आठ आना नाटको एना करैत एना रहै। चोट दै छै वएह में सब कुछ कुटिया जाइ छै, मसाला पिसा जाइ छै। चलो। कना घर कुट कथी कथी लए कानै छली, की भेलो? आदि हरदी कान के कुटाइ घुमा पड़ैया। बाबू चश्मा लगा के कुटबी से नहि छौ, बुझले बात मे। दुईटा कुटलकै, दुईटा छोड़िए देलकै। हाँ? जब बुझै छी बात आँखि में पड़ै छै तऽ चश्मा लगा लेबी। कल होइया ना तू गौना उठा देने रही। एना सुनू, हम बुढ़िया के लए के जाइ छियै हंडी मजबै लए, बुढ़वा के लए के चलू ओहिमे कुटी काटतै। नहि लए जाओ, हम नहि कुछ कर सकब, लए जाओ। अहाँ जब कान में तेल लए के सुति रहब, एहिठमा बकर बकर करल नहि आबू। जय हे माताजी। हम की करबो बाबू? नहि कुछो नहि तोरा। तऽ कुटी नहि काटत कथी नौकर लगेलो छै? ए किया चुप है, करबै? हम तोहर करबै? मुँह बड खाली है छ। बुढ़वा चुपचाप रहतै, जतबे कहै छै ततबे करतै। दहिना गर्दनिया पर ले ने तऽ छ। गर्दनिया नहि देबै तऽ कथी करबै? नीक कहतो गे। लोग से हमरा मतलब नहि छै, लोग नहि आबै छै तऽ रह देख नहि लियौ। रह, देखा दे दुआरि पर कोइ छै कि नहि छै, कोइ नहि छै। चल। रे, अरे तू कथी लए दुआरि पर के छै? हम जाइते छै जे तू पाछू से कुटी कथी काटै लए जेतै जल्दी। पाछू से एना से गोलगटिया। आ ई बोरा घास के बोरा ककरा छोड़ि देलकै, जा के बकरी के ओगारि देतै। बढ़िया है छै ने। तऽ हम की करब? कोनो बीमारी के इलाज नहि छौ। हमरा आँखि में पड़लै तऽ चश्मा लगा ले गो। हम की करबो? बुझि गेलियौ बाबा, बुझि गेलियौ, बुझि गेलियौ तोरो। जाइ छी की करबो? 12 विद्या सब जानै छै बाबू, 13 विद्या तू जानै छी, हम की करबो? हम की करबो? ई भाइरल भाइ तो हम की करबो? सबके बेटा पुतोह तोरो है तोरो। एक दिन समय एतै यहाँ रमा कठलवा देख कऽ तोरो तऽ कर हम की करबै वएह बात ओहन तरहके एकटा वायरस तोरा घुसि गेल हम की करबै हमे जाके करबै लोग एतै करतै रे तोर नसीब करै छौ बाबू हम की आब करबो खोलि के कहबो तू एक थप्पड़ मारि नहि सकै छी समझा नहि सकै छी हँ जे बुढ़ारी मे बाप केना गर्दनिया दै छी हमे मारबै ओकरा ससुर छियो नहि छौ हिम्मत हम मारबा हिम्मत नहि छौ बाबू की बजै छी तू हँ से तऽ हम की बजब हम की करबो हँ हम करबो करबो की हम ही करबो जे करबी से तोही करबी हम की हँ करबो ठीके छै बुढ़िया कोना गेलै रे माय गे बुढ़िया तऽ घरे मे रहै छै एकोटा गे घर में कथी करै छी माय तू ए मोबाइल पकड़ू बस हम मोबाइल करै छियौ हम ई घास लऽ कऽ आ कुट्टी काटमे तू नुकायल फूल भैया ई हंडी लेके चलते कल पर हमर चलते ये चाउर फटकै देखो दा चैन रह दे छै हमरा एगो रति भरि ना काम एगो काम आब उ रहै रधना छै। कथी लए कान के बलक से फदका पड़ै छै देखै छी बोली की टनगर छै सुनबैत रहै छै दुनू टा कान के दुनू बरानी मरै छै काम करैत करैत तोहर बुढ़िया कामे पर काम हरदम हमरा गे तऽ हम की करबो माय ए, एना सुन तऽ अहाँके जे कहिया तऽ हम की करबै से कहू तऽ हम कोनो काम केना छै माय बाप लग 5 लाख टका लेना छै अखन मूरो तक बियाजो टा ने फरिएतै सधेतै तऽ मूर कहिया सधेतै 5 लाख मे तऽ 200 कमे देने छै कहल 200 टका कम देना छै ओहो 200 टका एनहिए लेतै केहन छै जते पैसा मांगे ला चलि लेना जेतै। तते खा लेतौ ई पका माय गे, गे, हम की करबो माय इएह ककरो कान 5 लाख बिगड़ा टका के महिला छै ई हम कथी लए खटबै 5 लाख मे तऽ हमर नौकर खटतै दू किलो तऽ अभी नहि नहि चल ने। एको बेर ना खाइ छै कि जो गे तऽ हम की करबो गे ओ की करतै हम की करबो ओ की करतै माय बाप के दुख केना के देखो ई तऽ तोरा आर के करै छी तऽ हम की करबो हम एहिठमा कुछो करै बसल रहतै छी तऽ फटका होइते रहतै चलतै ओकरा वएह तरह के व्यवहारिये भए गेलो हम की करबो तऽ हम ही तू ही कर चलतै कल पर चलतै जल्दी कनै दियो एहन डाकनी अखनी पुतौ ए फेर हमर डाकनी रे डाकनी नहि कहतै चुपचाप अपन काम करै लए जेतै कल पर आ मोइस के अंडा पानि एक घंटी लए के जेतै बड़ चना रही ए कहबी कर तू बरबर छै आ एना सुनो हम कहै छी दुनू टा के हम तेल नहि पेरै छै ओहिना हम पेरबै मगर एक शब्द अहाँ नहि बजि सकै हम छी की करब हम एको देर रोकै छी ककरो बुझलियै ने जकरा जे होइया से करू हम तऽ बैठल ओहिना नहि चलि गेल छै किएक आनना छै अहाँ अहाँके बाप लेने हतेरा मुठ्ठा तऽ बाप न जाना तऽ हम नहि ताहि ने दुआरे जाना बाप अहाँके कुछो कहै छी हाँ, अहाँ तऽ ये- आराम करू ने अहाँ तऽ पति परमेश्वर के पूजा करब चलू ने भेलौ कहाँ बाबू अखनी जाबत तू हे लक्ष्मीनिया के जाबत तू यंत्र केली ताबत तक जान नहीं छोड़ली एना की दोनों प्राणी मंत्र पर है जी नहीं बाबू ए से दसवीं में सीख ली या कुछो ए एकटा भूख भोगै छियै हमरे और के अखनी तऽ भर खर सुरबे भेलो भरिसक बाबू हम की करू नहि तू की करबी तोरा तऽ वएह छौ जे हम की करबू मोबाइल लए लै छौ ऐं आ मलिकन जकाँ एकदमसँ कुर्सी पर बैठ रहै छौ आ एकदमसँ कहै छै हम तऽ नेट देखै छी तऽ हम की करबो ये ककरा घर के मलकन ये मलकन नहि छै तऽ ओहिना छै खड़खटा के बेटी छियै नहि मोबाइल नहि छै बड़का ते ते मोबाइल चलबै स्क्रीन टच ना के चलेबै माने ऊपरे माथा तऽ ऊपर माथे नहि तऽ तर माथे जना के मन तऽ तना ए के चलेबै सतिनिया करार नहि कही हमरा पर धरतौ तऽ हम की करबो बाबू हम की करबो नहि करबो से हम की जाने गेलियो रे तऽ हम की करबो हमरा की कहै छै हम की की करबै करबै हमरा तऽ मारि देतै दुनू प्राणी कथी भेलो बहुत सारा पेटमे एको टा दाना नहि छै आ हमरा मे छै तऽ निकालि के लए ले चारे दिन भूखल रहलै तऽ भूख लग गेलै दसो दिन तक रहतै तब ने पेट मे बुझते बुझेतै तो आइ एको दिना रहि के देखा ने हम तऽ एक मिनट नहि भूखल रहबै कही ने कही तऽ हम की करबो कही हंडी मे हम की भात करबै? दिन तऽ असगरे लेबै पहिने बैठबै आ खेबै नहि रो बाप रे रहतै तऽ खेतै नहि रहतै तऽ भूखले रहतै बजल बात नहि कते चमकै छै करै लए हमरा तऽ वएह दशा करै छै बाप माय के इएह दशा लोक करै छै रे हैं? बाबू हम की करबो? दुनिया में नाम चमकै छौ रम खेलना रम खेलना तऽ हम की करबो और नहीं है छौ बाजल कुछो हम की करबो के करतौ हैं? जेहन कर्म करै छै ने ओहने फल भेटै छै बाबू हम की करब करम कोन केने छियै रे रे कोन करम केने से छियै तऽ आब तू जानली बाबू हम की जानबै दुनू टा एकदम अपना सीना पर हाथ ले अपना छाती धड़कन पर हाथ ला के कहि तऽ हम कोन कर्म नहि केलहुँ अरे जे केलियै से तऽ वएह भोगै भोगै छी बाबू हम आ की उ करबै? रहितै तऽ ई करम हमरा नहि करऽ पड़ै हम की गो उ तऽ रहितियो तखनी कतऽ एना मुँह लगल है बाबू एना कऽ उघारि लै छौ मुँह ने उंगली चमकाबै छौ तोरे टा बहुत रे हम करबो की खाली ओतबे झगड़ा बोली मुँह जो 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 चढ़ा भनसा भूख लगल अधिक से चाउर दिए चाउर देबै अधिक से आबै छै ने झाँकि लै छै बाटी मे से चाउर पाछुओ से आनि कऽ धए दिए नमस्कार हम राम खेलन आ हम दसन देखियौ दर्शक लोकिन सब बाप माय फेर बाप माय होइ छै जेनाकि हम बेटा छियै तऽ बेटाके की कर्तव्य छियै से केना चाही आ ई हमरे जकाँ नहि कहबै अहाँ सब हम की करबै बाबू हम की करबो माय हम की करबो एना नहि करबै ई हम नहि करबै तऽ दोसर के करतै और कहीं भाषा नहीं पकड़ ले जे करबै से हम करबै बाप माय की करतै ओकरा सामरथ रहलै करैवला उल्टा बात हमरा सबके कहै छी आ यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल देखै में हाँ देखैमे हाँ। सुनैमे तऽ बादशाह भाई बादशाह चैनलके लाइक करबै शेयर करबै सब्सक्राइब करबै आओर बेलाइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै आ कमेंट लिखबे टा करबै चूना लगा कऽ बहुत बढ़िया नमस्ते।